अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक के पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री शेख हसीना ऐलान कयलनि जे ओ स्वेच्छा सं दिसंबर के आसपास अपन देश वापस आबि के कोर्ट के सामने आत्मसमर्पण कऽ देती। ओ स्वीकार कयलनि जे वापसी पर हुनक गिरफ्तारी आ हत्या केर सामना करऽ पड़ि सकैत अछि, तैयो ओ अपन देश वापस जाके कोर्ट में आत्मसमर्पण करबाक लेल संकल्पित छथि। समाचार एजेंसी रॉयटर्स से बात करैत 78 वर्षीय शेख हसीना कहलनि जे हुनका वापसी केर जोखिम के पूरा अंदाजा अछि। ओ बजली जे हमर वापसी पर गिरफ्तारी भ सकैत अछि व हम मारल जा सकैत छी, तैयो हमरा वापस जयबाक अछि। बिहार के सासाराम के एकटा कोर्ट 10 साल के बच्ची के संग बलात्कार आ ओकर बाद हत्या के मामला में एकटा आदमी के फांसी के सजा सुनौलक अछि। एहि फैसला के व्यापक सराहना भ रहल अछि आ पीड़ित परिवार एहि फैसला पर संतोष व्यक्त करैत कहलक अछि जे आखिरकार हुनक बच्ची के न्याय भेट गेल अछि। भारतीय रिजर्व बैंक द्वारा शुक्र दिन जारी आंकड़ा के अनुसार भारत के विदेशी मुद्रा भंडार में 7.26 अरब डॉलर के बढ़ोतरी भ के 3 जुलाई 2026 के समाप्त होए वाला सप्ताह में 674.193 अरब डॉलर पहुंच गेल अछि। ई आंकड़ा पिछला सप्ताह में गिरावट के बाद विदेशी मुद्रा भंडार में मजबूत वृद्धि के संकेत दैत अछि। बिहार में आब गंभीर रूप से बीमार बुजुर्ग आ सीमित गतिशीलता वाला के जमीन के रजिस्ट्रेशन के लेल बेर बेर रजिस्ट्रेशन कार्यालय नहीं जाय पड़त। राज्य सरकार एकटा एहन प्रणाली लागू कयलक अछि जाहि सं पात्र व्यक्ति अपन घर, अस्पताल व निवास स्थान पर भूमि पंजीकरण के प्रक्रिया शुरू क सकैत अछि। ई सुविधा पंजीकरण नियम 1908 के धारा 38 के तहत देल गेल अछि आ एकरा जरूरतमंद के लेल एकटा महत्वपूर्ण राहत मानल जा रहल अछि। बिहार सरकार नकली शैक्षणिक प्रमाण पत्र के आधार पर सरकारी अध्यापक के नौकरी पावे वाला व्यक्ति के खिलाफ पैघ कार्यवाही कयलक अछि। शिक्षा विभाग एखन धरि 3035 शिक्षक के सेवा समाप्त कऽ देलक अछि। सरकार एहि शिक्षक के हुनक कार्यकाल में भेटल वेतन आ मानदेय के ब्याज के संग वसूली करबाक फैसला कयलक अछि। एकर अलावा 1830 शिक्षक के खिलाफ आपराधिक मामला दर्ज कयल गेल अछि आ आगू के कानूनी प्रक्रिया शुरू कऽ देल गेल अछि। बिहार के पंचायती राज मंत्री दीपक प्रकाश शुक्र दिन नालंदा का दौरा कयलनि। बिहार शरीफ सर्किट हाउस में पत्रकार सम्मेलन के संबोधित करैत ओ जिला में चल रहल पंचायती राज विभाग के योजना पर विस्तृत समीक्षा रिपोर्ट पेश करैत आ आगामी पंचायत चुनाव, पंचायत सरकार भवन आ पंचायत के वित्तीय स्थिति सहित कतेको प्रमुख मुद्दा पर सरकार के रुख स्पष्ट केलथि। मधुबनी जिला के झंझारपुर लग एनएच 27 पर कन्हौली के समीप शुक्र दिन भेल सड़क दुर्घटना में मोटरसाइकिल सवार एकटा युवक के मौका पर मृत्यु भ गेल आ दोसर गंभीर रूप सं घायल भ गेल। पुलिस ट्रक के जब्त क चालक के तलाश शुरू क देलक अछि। इंडियन इंक्लूसिव पार्टी आईआईपी के विस्तार के लेल शुक्र दिन सहरसा के डीबी रोड पर पूजा रिसोर्ट में जिला अध्यक्ष विद्यानंद शर्मा के अध्यक्षता में बैसार के आयोजन भेल। एकर संचालन अमित शर्मा केलनि आ मुख्य अतिथि रोशन यादव छलाह। एहि में जिला भरि के सैकड़ों आईआईपी कार्यकर्ता एवं पदाधिकारी उपस्थित रहलाह। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यानी कि एबीवीपी के 78 स्थापना दिवस के अवसर पर पैघ संख्या में बेनीपुर के युवा छात्र छात्रा भाग ल के संगठन के छात्र हित आ राष्ट्रहित के संकल्प के दोहरौलनि। एहि अवसर पर आयोजित संगोष्ठी में विद्यार्थी सभक व्यक्तित्व विकास, राष्ट्र निर्माण, छात्र हित आ समाज सेवा में एबीवीपी के भूमिका पर विस्तार सं चर्चा कयल गेल। इंडक्शन क्लास यानी कि दीक्षारंभ कक्षा का उद्देश्य पाठ्यक्रम में शामिल नव छात्र छात्रा के नव शैक्षणिक वातावरण में समायोजित करब आ हुनका महाविद्यालय के परिसर में सहज अनुभव करेबा में मदद पहुंचायब होइत अछि। ई हुनका शिक्षण संस्थान के लोकाचार आ संस्कृति के विकास करबाक संगहि हुनका अन्य छात्र छात्रा आ शिक्षक लोकनि के संग परस्पर मधुर संबंध बनेबाक लेल मार्गदर्शन करैत अछि। ई गप बृहस्पति दिन सीएम साइंस कॉलेज में 4 वर्षीय स्नातक भौतिकी के सत्र 2026-30 में नामांकित छात्र छात्रा के लेल आयोजित इंडक्शन क्लास में पीजी भौतिक विभाग के अध्यक्ष डॉक्टर उमेश कुमार दास कहलनि। बेनीपुर प्रखंड के नवपदस्थापित प्रखंड विकास पदाधिकारी राहुल कुमार कर्ण पदभार ग्रहण कऽ लेलनि। निवर्तमान बीडीओ प्रवीण कुमार हुनका विधिवत कार्यभार देलनि। विदित अछि जे प्रवीण कुमार के तबादला मधुबनी जिला के खुटौना प्रखंड में कयल गेल अछि आ राहुल कुमार कर्ण एहि सं पहिने मुजफ्फरपुर जिला के कांटी आ सकरा प्रखंड में बीडीओ के रूप में अपन सेवा दऽ चुकल छथि। जनतब दी जे हुनक प्रशासनिक कार्यशैली आ सक्रियता हुनक पहचान रहल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।